रामलाल खाली नहीं गेलियै अखन तक? ई के जा रहल छियै। ई के छियै? चलू जल्दी। के छियै से सब चुप न तू। जब दू गो बड़का आदमी गप करते है तो धिया पुता के चुप रह के चाही। ए, चुप ना। जान जल्दी साफ सफाई करऽ पड़तै, कौलके दिन छियै, घरवास ले के छै। ए, जे रहल छी से नहि देबै जे किताब आर ले लिए के दा। ले गेलियै बना लिए। एकटा बात बुझि लियौ। कहियौ। घर बेच लेलिए हम, सामान सब टोटल अहाँके घर खाली कए देने छी। धिया पुता के लए कऽ हम सबटा जा रहल छियै। आब जे छै से अहाँके घरमे हम घुरि कऽ नहि आयब। हे घर हम लेलियै, आब ई गप बजबो नहि करियौ जे घर हमर छलै। घर बेच लेली तऽ ओकर घरमे की करबै घुरि के आबि के? जा जा ए कतऽ जाइ छी? लेट है जे जा ना। नानी गाम, नानी गाम। अरे नानी ए रामलाल जा ना, हमरो साफ अरे भाई, सफाई जा रहल छियै भाई। जा रहल छै, जा रहल छै, बड़ी ममत तऽ लगै छै घर छोड़े। चल ने रे बौआ। ममत केना नहि लगतै, अपने हाथ से बनेने ले छै जल्दी। यौ, अरे ठीक है। मेहनत लगल है। ठीके है। एगो मेहनत लगल छै ना। ई ले लियो गो कान में का डीजे। हाँ, ले ले। एकटा आब नहि बात किछो अहाँ बुझि छुटला। लियौ। नहि नहि। एकटा बात अहाँ बुझि लियौ। ए, कथी बुझि लेबै जाने हो? रामलाल जे छै ससुराल में आब राज करते, राज। अब राज करबह कि तोरा पर राज करतौ ओ तऽ बादक बात छै, जाने। एहन एहन बिल्डिंग हमरा ससुर के क्या छै नहीं? ओहो लिखा दिया ए, हमरा। तू कथी ले मुंह कान ढौसी जोगा करने छी? अते मारब भौजी के। कते दिन काम देत हमर माय बाप ये? कोन माय बाप? हमर माय बाप। अरे बा कुछ बात छै ने ओहिमे। जेबै ए। आराम से खेबै। ओए जाइ छियै ना ना झों झों कऽ देब लोक। जो जो हम करै छी कि तू करै जाने हो तऽ रोड पर जा लोक गप घर करियो। पर रहबै धंधो नहि भेट, चलू जा। रोड पर करब धंधो। शुभ शुभ काम की शान से प्रवेश जीबै, करबै। शान से। अरे एहन एहन मोटरसाइकिल से बाड़ी में फेंकल रहते रामलाल का। और जे छूटते सिटी में पठा दिया हो। अरे बुआ रे घर में कुछ छूटबो के लाओ। नहीं छूटले गो यार। ये हमरा काने सनक मन करे। से कथी? घर छोड़ के जाइ छी ना। ओए घर छोड़ के जाए चलू ना। पैसा का पैसा अथी ब्याज पर लगेबै, सास ससुर का 10 टका 20 टका बीड़ी पियल जाय में भरि दिना खुश रहते। मम्मी के आब गाम से नहीं आबा। नहीं तोर बाप घर बेच लेलको। हम कथी ले घर बेचलिए गो? पैसा नहीं उठा दे बेटा। नानी गाम में होती है घर की चल आराम से जखन रहो। तोर पैसा सब पूरे बेच लेले गो। चल काट गाम बेच दिगो। कते में बेचलिए सुरतो नहीं छे। आगे तो पैसा दो दे दो, चलू ना। लेकिन हे मोह हमरो लगै छै घर के। उलट के देखू तो हमरा तऽ काने सनक मन लगे। चलू एहन एहन घर भए जेतै रामलाल के, एहन एहन घर कते हेतै की? कतऽ से हेतै कते घर? आ ससुराल में घर छेबे करै तऽ फालतू में ई बेच देलियै, चलू टेंशन नहि लेना। अच्छा के? चल चल दीदी। अब तोरा कहै छौ हमरा ससुराल में कनि प्रशासन टाइट छै, तू जे हीरो बनि के रहै छी गीत गाबि गाबि कऽ, कनि भला आदमी जकाँ रही रे। नहीं करबै चल ना। ए नानी गाम, नानी गाम, नानी गाम, नानी गाम। आब चल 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 ना। चल कनिए दूरे गए। पूरा दूर लेते। लाई पकड़ ले। ए, पकड़ ले रे। उ तो हरदम गीते सुने में रहै छी तेन। तोर बेटी देतो त ना। गोला गोला नाना नानी के गोला। गोर लगै छी। गोर लागै छै बाबूजी। गोर लागै छै। कोन मेला गेल रह? कोन मेला से घुरे गेली? गोर लागै छियै। सब पूरा परिवार हम मेला निके रह। कोन मेला गेल रह? मेला गेल रह। ए, देखै छियै पूरे परिवारे देखै छियै। सनेश छै अपना ले, सनेश ने यार। किताब से। हटा हटा। ए ई घर में करे खियो का, एमे खेत के अथी कागज पत्र छै। ई राख नीक से राख। खेत के कागज पत्र सब वही में छै, चेक छै बैंक के। हाँ तऽ राखि दे। चप्पल यो बैगो राखू। सुना ना। कहै छै की? लड़ू तरू ने ने रह ना हमरा। लड़ू सब चीज छै बैग में। ए, लाबो ना। कोन मेला गेल रह? ए मेला गेलियै तऽ टोटल घर दुआर खेत पथार बेच देलियै, पैसा मुठिया लेलियै आ आब जे छै से एही ठिना रहबै। हाँ बाबू बड पैसा देलकै घर बेचलकै ना तऽ एही ठिना से जे छै से आब नानी के की घर बोल नानी के? बेचलह कि तू कपार के चुप खोल के नहि गे, बेच ई देलहक? बदला की सब केलकै? आ, की कहना ये रिया हमें ओइ ने रे कहना रिया बाबू। नहीं कुछ नहीं राखते ई बकलेला आइ भेलै उ बात खाना बनबै लए कहलियै भौजी का लगले रही अच्छा सुन सुन ते मामी के नाश्ता उस्ता क्या के नहीं आयल छ मामी चुप ना नाश्ता सुतल करा के नहीं लो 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 को ना घरे पे मकाने बेचल के पूरा जायदाद है ते खाए पिए ला पियो तो के गे दा गे एको इंची राखलको कि नहीं गे ओ नमस्कार नमस्कार हे भगवान हे बारम्बार खानदान के ना कोन खानदान में बियाह के लिए केना केना बैठ कह ई बात नहीं अरे! केलक। पैसा कते देलकै घर के से बात बुझतीन तब ना। पैसा देलकै आब एहन घर एहन जगह एहन ठाई बाप बनबऽ नमस्कार सकतै। नमस्कार तब की तू नमस्कार करबा हमरा छै ना माँ जे अते पैसा के एक मुट्ठे अरे है हटा गए हमरा तऽ देह में आगि लागि गेल हाँ गे केहन नानी, घर अत्या मकान है। अपने देख जे के छै केना घर में एकटा कोठली में अहाँ या हम एकटा में दुनूटा छोड़ी आ एकटा में सबटा कोठा में बेड बिस्तर लगा दियो तऽ तोहर बाप बनेने रहै एहिठिना आबि कऽ तोहर बाप बनेने रहौ अरैज का अरे सुन ले सुन ले एकर गप बाप सब सुन ले। बनेने नहीं, रहौ नहीं, सुनो ने कहते सुन बात के कोनो बात नहीं हम पूछे छियै तोहर माय बाप तोरा कथी खा के जन्मलकै आ तू एहन बेटा भए गेला बाबू अरे तोरी का ये हमे अरे तो गेलै तोरी का एहन मकान जे बेचल आब जिंदगियो में तू एहन मकान देखबह तोरा से केना रहियै कथी मकान देख कऽ जमीन देख कऽ केना रहियै तोरा से बियाह टोटल पैसा के जे छै से बैंक में के राखि देने छियै हिनका बेटी नाम चेक करते हिनका आर के प्रतिपालन हम ही करबे कभी ई सब घर द्वार बेच के चलि गौ बाप गौ जे घर जगह देख गौ भौजी के गोड़ो लागल छै। गोर लागै छै भौजी। गौ सब जगह तक बनाले मकान घर तर सब बेच के पूरे परिवार निकलि गेल घर छै बेच कऽ ओतऽ केना चलि एलियै अहाँ सब? एतऽ चलि एलियै आब एहिठिना से वाणिज्य करबै व्यापार करबै चलू घर में बेड बिस्तर लगाउ हँ, सब दिन एतऽ अरे रहबै। भए जे छलै एकटा तकरो दैना लए कऽ आयल छै बाहर कए देने छै नहि नहि ओतऽ सब दिन केना रहबै आब अतै रहबै अपनोरे के नाम पर पैसा कहै छै तऽ फेर धरे धर दोसर के घर में क्या दिना रहबै एकेटा कोठा भौजी हाँ तऽ क्या टा एकटा कोठा में हम या हमर जनी जाइत हाँ एकटा कोठा में हमर दुनूटा बेटी हाँ आ एकटा कोठा में हमर भाय राज करबे आबै छै तोहर बाप बनेने रहौ रेहा ना रेहा ना छै ना हमरा नहि पता रहबै आ हमरो हमर पता बेटा नहि पुतहु कतऽ रहतै हमर पता ना, कतऽ बना के रहतै। राखि देने छलियै ना सुनू ना बना के राखि देने छियै हँ ए जवान पे लगामो लगाओ दोसर के घर में आबि के दोसरे के जवान पर लगाम लगबै सुना ना छियै पैसा लाभ नहि छै कहै छै बड़ तहन पैसा किया? लए के आयल छियै तऽ हमरा आरके बुढ़वा बुढ़िया आरके सबके सबके कहै छै खिएबै पिएबै छै ने मेहमान एक एकटा के खाय कोठा पिए जाय हमरो अपने के दहक ने घर में रहब खाय पिएला आजाद भौजी के चानी के चप्पल हाँ भैया के चानी के जूता हाँ अहाँ के जे छै से जते अपना तऽ टांग में छेबे ने केलौ। ओते कैलो फेकै छियै नहि होत पापा गो एकटा बात कहते चांदी के चप्पल और कोना के मिले हेतै रहै दहक ठीक तऽ कहैया चांदी के कहूँ चप्पल भेलैया अरे खाली भाई फेकै छियै। फीता में कोनो ठीना एक बुंदा लटका देबै तऽ भए ने हमरा गेलै बेटी के कपार जब फूटि गेलै आपके पैसा कपार छेबे करै जरि गेलै हमरा बेटी के बना लू आ रहोगे हम नहीं रहत आब अपन घर में आगि लागि गेलै हमरा बेटी के कपार सुनू ना कथी कहै छी एने सुनू ना अरे कहू तऽ घर तर बेच लेलकै, चलि एलै, कहै छै ओतऽ रहबै। हम नहीं रहबै एतऽ। वही कोई से बेटा जन्मे नहीं जा वही कोई से तोरा बेटी जन्मे नहीं जो जितनी बेटा के हक छे ततनी ने बेटी के हक है अपन बेच लिया तोरा देबो टा कतऽ देखना हटा छियै देबो बेटा जकाँ बेटी के मान छै कतऽ देखना छियै बियाह जखनी तेल सिन्दूर लऽ के बियाह देलकै ने तखनी बेटी पराई भऽ गेलै आनि के थुभारि देलियै एतऽ बोझ बना देलियै अपना बाल बच्चा के अपन घरवाली के बेसी हमरा फॉरेस्ट बेसी कथी है मेजबान छै मेजबान जकाँ रहो मुँह नहि लगाबू बुझलियै ने ये ठीक है ठीक छै, ये दू चारि दिन मेजबानी रहू हम आ फेर कथी जाउ। कहै छी? आ ई कहै छै अहाँ सफाई ओतै रहबै ई कोन बात ये भेलै यौ? सुनू तऽ दू चारि दिन के बाद जब भगाइए देते अपना सबके नहीं तो रही काहे कथी करो दू चारि दिन ने आइए नहि राखऽ देब करिया चढ़ रहबा कथी लए अहाँके बाप घर बेच लेलक हम अहाँके सब दिन बेच बेच चाटना जतौ एकटा सौ तीन गो गोरा बसरा छै, देबो तीन गोरा कहै छै अहाँ सब रहबै केना रहबै हमरा हमरो कतऽ चलि जेबै डगर में चलि जेबै बुढ़वा बुढ़िया डगर कतऽ चलि जेतै ए हमर बियाह भेल रहे तऽ पठरुए बनबैत रहियै अंगुरी पकड़ के चले ने लड़े ने छी अखनी धीरो पानी देखबै आ छियै से बुझलियै बोलिए अहाँ के शाम मेहमान के दे छियै देखबै जे सब। अहाँके इज्जत चट्टानमा करै छी अहाँ रहू चाटि के आयल बेच के चट्टानमा हाँ भैया कहै छलियै हमर आ कहै मेहमान छै सब दिन एतै रहबै ई बड़े बजै छै ओकर बैग आ झोला दूटा राखि लेल छै घर में निकाल नहीं निकाल ओकर बैग झोला ना नहीं हम छै निकालि दै छियै हम नहीं, नहीं नहीं, निकाली देखबै ना निकाली ई लोग कथी कहत नहीं नहीं तऽ ई बारे तऽ अपनी सब फटर फटर मेजमान छै ई तऽ मेजमान जकाँ नहि रहै छै तऽ गमै छै हम घरी के मुखिया बनि गेल छियै अरे मुखिया नहीं लगी बेच के आयल हे हे हमरा हे मुँह नहि लगाउ से बुझलियै हे लिअ अपन दियौ सामान लऽ कऽ दियौ ओतऽ लए कऽ जाउ ए ए फेंकू ए लऽ कऽ जाउ निकलू ओतऽ से चिबिकन के चट्टानमा सजा चाट के धिया पुता के आगू के हमरा नहीं अहाँ नहि हमरा समझलियै गजल हम छै समझलिए भौजी घर बेचे की ना नहीं, एगो- लेकिन ई नहीं समझल नहीं एगो बात कहू नहि घर अहाँ केना बेच लेलियै ओ से कहू तऽ अने काने छी तू दियो की थपड़िया का बैठा थप्पड़ ओकरा मारबै पुण्य के बात कहै छै तऽ ओकरा थप्पड़ मारतै थप्पड़ मारतै ओकरा ए अखनी मुदा देबो तो घर चीर देबो आधा आधी चीर जाओ मुदा लगा देबै अहाँ जाओ गई मैया लगा देबै मुदा गेलो कि नहि गेलो ए ए गेलो कि नहि गेलो ए हम सब चल जाइ जीवन नहीं को हमरा नाम छै हमर हाथ नहीं लगाई शान फिरबी हमर घर में आबि के हमरे दुआर पर शान तू फिरबी हमरा हम तोरा घर में तू हमरा घर में चल जो बेच लेलक बाबा कोन बेच घर लेलको कहलिए सब कहलिए सब गोरा एकेठुमा रहबै मिल कऽ तीनटा कोठा छै तीनटा कोठा हम अहीं और के दऽ दऽ हम ओकर रोड में सुतू तोरा घर के दाम कते छौ कते कते छौ बोल, अखनी की हेतौ? हमरा बेइज्जत नहि करब बेटा हे आब बेटा पुतोह गेलै तब के राज हम बुढ़बा बुढ़िया की करत सकबै हे इज्जत बचाबऽ हमर रहे जहिना हालत तहिना चलि जा बाबू हम जाइ छियै केना बाबू खेबै नहीं रहबै हम एतऽ अब घर के तो बेच लेलिए मालिक चलि आइए बेटा पुतोह तऽ गजल हमरा करबे करतै नहि। पता जे हमर पढ़ै छै एतै तऽ हमरा दुनू बुढ़वा बुढ़िया के रहऽ नहि देतै घर सुनतै ने जल्दी निकलऽ सब दैया के राखि लेतियै हाँ, हमरा ओकर मुँह देखै छै कते बड़ तेना तेना बजै छै जे बजै के कोनो अथी नहि छै। हे हे करै छै खाली हमरे घर में आबि कऽ हमरे धमकी दै छै यौ यौ चल घर मेजमान दुआर छौ, मेजमान मेजमान हे मेहमान घर किया बेच लेलियै अहाँ? यौ निकलू चलू ना जाओ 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 नहि छै काम अहाँके जाओ बरसान फिर भी देखै छियै एक मिनट नहि टिकऽ देब हम अपना दुआरि ये पर मामी आ घर जे बंधरवा कतो हे। चल आब मामी निकलबै आब चल हमरे खायब अहाँ बाप खिया दिया अहाँके बहुत पैसा यऽ चांदी के चप्पल बनबैया घर दुआर बेच के रोड पर चलि एलै आ ई एतऽ आबि कऽ बेच बिकाइ के आब धिया पुता के ले लेलक सब कोन जरूरी छलै घर बेचे के एहि दुआरे हम बहिन के बियाह केने रहियै घर पर बेचे लए हम बोललिए बेटी पराया धन होइ छै जन्मै छै लेकिन एकरा बुझऽ के चाही सब आइए खेलाबै जे मेजबाने बियाह के कऽ देलियै छियै, तिल बुझलियै? सब खेला छै ओकरे। हम सब तऽ हम अखन के मारिते मारिते हमर दोसर लोक हमर दुआरि पर एलै तऽ हम छोड़बै नहि एकरा। मेहमान छै। कतै महान नरेल बात वार्ता केलकै एहन नहि कहू तऽ आब केना बहिन रहतै से कहू बाबू से कहू तऽ हमर अहाँ। नातिन सब गेलै जैने तैने चलि गेलै बाबू। की करबै ई कब कब भाग्य के बात छै गौ हमर मकान जगह- देख गौ ओ बुढ़बा आब तोरा की कह तू कहली मकान जेबो मकान देख ले पागल भए जेबो बेटी नहि नहीं गो हम की जाने के लिए हमर जमा बन झरुआ निकल जेते पूरा बन तब झरुआ केहन घर रह गो आब हम रोड तऽ पर रामलाल नाम छै रामलाल छै बढ़िया छै बढ़िया आनंद छै पनीक परिवार के लोग छै लेकिन ई एगो आब सब नाक कटा देलक हमरा चुप बर्दाश्त कतऽ रहतै ओ धिया पुता बरसा बुनी के समय एलै आब रोड पर बौएतै सबटा।